नहि ये नहि बैसब नहि, एखने घर पर पाहुन सब आबि गेलखिन और संजोग देखियो चाय पत्तिए खत्म। आब हम सोचलहुँ अपन बेटा के पठाउ बाजार से आना लेल, लेकिन आब ओ जैते ना 1 घंटा से कम में नहीं अबते, तो हम कहलहुँ अहाँ बगले में छी, जाकर चाय पत्ती लऽ कऽ आबि जायब चुपके से, ककरो पताओ नहीं चलते। आउ ने बैसू, हम दै छी। की भेल ये, किछु होइए की? मुँह में ना केना कहू घाव जकाँ भऽ गेल है, तऽ किछु बेसी बाजल नहि भऽ रहल है। हाँ, एकर पप्पो के ना अहिना 4 दिन तक मुँह में घाव भऽ गेल रहे, हमर तऽ अदंके सुखा गेल। आब की हेतै, किछो नहि बजथिन, नहि खैथिन नहि पीथिन। तऽ हमर ससुर छथिन ना, ओ पान आनि कऽ देलखिन, 2 दिन में एना कऽ छुटि गेलै ओ घाव जेना कहियो भेले नहि हेतै। तऽ अहाँ एकटा काज करू, आइए जाउ आओर पान कीन कऽ लाउ आओर खायल करू। ओहि दिन से जे एकर सबके पप्पा पान खेनाइ चालू केलखिन, रोज दिन में 2 बेर कऽ पान खाइ छथिन। ठीक छै, हम इनका कहै छी आनऽ लेल। यौ कान बड्ड दुखा रहल अइ 1-2 दिन से, भऽ सकै छै झाड़ ताड़ लागि गेल हेतै। की भेलै माताजी, हिनकर कानमे की भऽ गेलै? हम कहब हमर साउसोके अहिना भऽ गेल छलै, एकाएक जे कान दुखाए लगलै से 2 दिन तक छुटबे नहि केलै। तहन हमर मम्मी गामसँ हिमगंगे पठेलखिन, तऽ ओ हिमगंगे देलखिन, तऽ ओकर 2 मिनट बाद चुटकीमे हुनका राहत भेट गेलै। अच्छा आब आबिए गेलहुँ तऽ हम कहिए दै छी, काल्हि ने हमर बौआके जन्मदिन रहतै, तऽ अहाँ अपन दुनू बच्चाके हमर घरपर भेज देबै, जलखै ओतहि छै। काल्हिके आब हम कहि नहि सकै छी अहाँके, हमर बेटाके भोरसँ पेट दुखा रहल छलै, ओ किछु खा लेलकै एहन ओहन, तऽ दवाइ देने छियै, आब देखै छी। चाह से तऽ बड्ड गजब भऽ गेलै। ओना एकरो एकटा उपचार होइ हमरा लगमे। अहाँ एकटा काज करू, अहाँ अपन बौआके कहियौ, काच आद रहै छै ने, ओ कच्चा आदके कथी कहै छै ओकरा, मरीचमे धऽ कऽ, ओ पीसल पीसल मरीचमे धऽ कऽ ओकरा कहियौ एक्के पैर पर ठाढ़ भऽ कऽ खाय लेल, एना नहि छुटि जेतै ओकर पेटके दर्द। कए दिन हमर बुच्चियोके अहिना भऽ जाइ छै ने, तऽ हम ओकरा कहै छियै एक्के पैर पर ठाढ़ रह आर ई आद आर ई पीसल मरीचके खा ले, एना नहि तोर पेट ठीक भऽ गेलौ। तऽ कहिया जाइ छी आब हम, बड्ड बेर भऽ गेलै, पाहुन सब रुकल हेथिन ने घर पर। हम की करै छियै, ठंडा चाय दै छियै हुनका सबके, ओहिमे गंगा जल मिला कऽ, ताकि हुनकर सबके मोन आर देह सब शान्त रहै। अच्छा तहन तऽ हमरा लागैए हम नहि आयब अहाँके घर पर चाय पीबऽ लेल कहियो। चलू अहाँके आरो किछु काज हैत ने तऽ अहाँ हमरा फोन कऽ देब, हमरा सब बुझल अइ ने ई सबके बारेमे, हम पढ़ाइ केने छियै गाममे, तऽ हमरा सब बुझल रहै, तऽ हमरा फोन करब, ठीक छै? चलू।